नमस्कार, हम छी ललित नारायण झा। अपने लोगन के स्वागत है एखन मिथिला मिरर में। और चूँकि माँ जानकी सेवा समिति और शाश्वत मिथिला के तत्वावधान में अहमदाबाद के जीएमडीसी कन्वेंशन सेंटर में जे एकटा अंतर्राष्ट्रीय मिथिला महोत्सवक आयोजन आइ कयल गेलैए और एहिके प्रथम सत्र जे छै से उद्यमिता पर जे छै से एंटरप्रेन्योरशिप पर राखल गेलैए। एखन दूटा अतिथि जे छै से मिथिलाके सिद्धस्थ हस्ताक्षर लोकनि छथि, हमरा सङ्गे छथि जस्टिस धरणीधर बाबू छथि। काल्हियो खन हिनकासँ हमसब बातचीत केने रही आ ताहिके बाद हमर सभक अभिभावक आदरणीय प्रभात बाबू छथि, जे चूँकि हिनकासँ बातचीत करबामे कनि एहि दुआरे विशेष नीक लगैए जे पत्रकारितासँ रहल छथि, ताहिके बाद राजनीतिमे अयला है और ओकरा बाद खाँटी मैथिल छथि जे मिथिला मैथिली पर बेसी बात करै छथि। सर, काल्हिखनी हमरा सब मिथिला लोक पर बात केने रही, मिथिला गाम पर बात केने रही, मुदा आइ सीधे हमसब 360 डिग्री चेंज कऽ कऽ अपना आपके उद्यमिता दिस अनै छी। तऽ हमरा लगैए जे मिथिलाके उद्यमी दिस लऽ जेबाक या मिथिलाके आत्मनिर्भरता दिस लऽ जेबामे जे छोट छोट जे उद्यमी सब छथि हुनका सबके बड़ पैघ योगदान भऽ सकै छनि, एकरा विषयमे की अपने कहऽ चाहबै? नहि तऽ मिथिलाके आत्मनिर्भरतासँ अपनेके की तात्पर्य अछि? जखन उद्यमिताके सन्दर्भमे ओकरा ओकर गप करबै तऽ अपने ओकर तात्पर्य की बुझै छियै, की कहबै ओकरा? हमरा सभक जे चीज अइ ओकरा केना हमसब बाहर निकालि कऽ लऽ जाइ, मतलब एकटा उद्योग केना जे छै से हमसब अथी। तऽ सबसँ पहिने तऽ मिथिला जे क्षेत्र छै, जे मिथिला क्षेत्र तऽ भागलपुरसँ लऽ कऽ बेतियाके जे छै से जे नदी छै ततऽ तक अपने जाइ छियै। किछु लोक ओहिमे कहै छै जे हम नहि छी, हम छी, बहुत तरहक ओहिमे छै विवाद, ओकरा छोड़ू। तऽ ओहिठाम तऽ कोनो संसाधन प्राकृतिक नहि छै, ओ तऽ या तऽ कृषि आधारित छै तऽ कृषि आधारित हेतै, जेना आम छै, लीची छै, जे फसल छै ताहिपर आधारित अपने कऽ सकै छी। लेकिन हमरा जे एखन एखन जे जे प्रस्तुत समयमे तऽ एखन जे वर्तमान समयके जे सिनेरियो छै ओहिमे तऽ हमरा किछु ज्यादा मतलब आशा नहि लगैए। एहि दुआरे जे जे इस्टेब्लिशमेंट मतलब सरकारके तरफसँ कोनो सपोर्ट एगो गृहस्थोके नहि छै। अहाँ जानि लिअ, हम काल्हियो कहने रही जे मुख्य रूपसँ हम गृहस्थ छी। अकस्मात रूपसँ ई संयोग छलै जे हम जज भऽ गेलहुँ। खानदानी जमीन्दार परिवारसँ अबै छलहुँ हेँ, अबै छी तऽ जमीन जालवला लोक छी। 5 सालसँ नीतीश कुमारके सरकार जहियासँ छै, आब बीजेपीके सङ्गे एखन साठगाँठ छै, तऽ एहि बेर पहिल बेर ओ धान किसानक किनलकैए, सेहो बहुत सेलेक्टिव, बहुत किछु किछु लोक, आब हमरा सनक लोकक कीन लेलकै। लेकिन जे सामान्य कृषक छै, जकरा बेटीके दुरागमन करैके छै, जकरा बेटीके बिदागरी करैके छै, मिथिलाके समस्या इहो छै ने, तऽ एकर एकर एकरा वास्ते तऽ ओकरा संसाधन ओकर कृषि उपज जे छै से छै, सेहो खरीदनार नहि छै। दोसर छै जे ओहिठाम जे हम अपने पहिने कहलहुँ जे इस्टेब्लिशमेंटके कोनो सपोर्ट नहि छै। जतेक मिल छलै सब बन्द भऽ गेलै। जे कारोबार जे 18 गो सामान बनै छलै हँ डेहरी ऑनसोनमे, जे पूरा भारतमे सप्लाई करै छै डालमिया, ओ सारा फैक्ट्री बन्द भऽ गेलै। कोनो अपनेके भविष्य हमरा नहि बुझाइए जे ओहिठाम कोनो उद्यमिताके वास्ते कोनो छै। ओ अगर मैथिल छथि तऽ केओ बाहरे करता, जेना गुजरातमे छै, आइ अहाँ अपने देख रहल छी एखन भऽ रहलै हँ, ओकर ओहिपर परिचर्चा चलि रहलैए, तऽ ओहीमे करता आ ओहीठाम हुनका हेबो करतनि। तहन छै जे ओ अपन कल्चरके राखैत, अपना भाषाके राखैत, अपन पहचानके संरक्षित राखैत आ ओ उद्यमिताके वास्ते कतहु बाहर जाथि। याद एकटा हुनका हमरा तऽ एखन जे वर्तमान छै या निकट भविष्यमे तऽ हमरा इएह बुझाइए, एहिसँ ज्यादा हम नहि देख पाबि रहलियै कि ज्यादा। एकरासँ इतर जे छै से हमरा लगैए प्रभात बाबू कनेक सरसँ जे छै से अलग तरहक विचार रखैत हेथिन, कारण जे छै से ई सिक्की तकै छथिन, ई मौनी तकै छथिन, ई कुम्हरौरी अदौरी तकै छथिन, ओहिमे उद्योग धन्धा देखै छियै अहाँ। लगातार पछिला 2टा इंटरव्यूमे हमरासँ एहने तरहक जे छै से बातचीत केलहुँ हेँ। परिचर्चाके जे छै से ई नीक चीज छै जाहिमे तर्क वितर्क दुनू अबै। जस्टिस अपना हिसाबसँ देखै छथिन, राजनेता अपना हिसाबसँ देखै छथिन, आओर जहन दुनू गोटा मैथिल होइ छै तऽ अपना हिसाबसँ देखै छी। एकटा राजनीतिसँ इतर जे छै एकटा आम मैथिल प्रभात बाबू केना देख रहल छथिन मिथिलामे उद्योग धन्धाके? उद्योग केनाइ एकटा स्वभाव छै आओर ओ स्वभावके बनेनाइ समाजके काज छियै, सरकारके काज छियै। अगर अहाँ हमरा एटमॉस्फेयर नहि देब, वातावरण नहि हेतै तऽ केना हेतै? आओर एहि लेल हर सरकारके ही पहिल ड्यूटी छियै, पहिल दायित्व छियै कि ओ एटमॉस्फेयर बनायल जाय जाहिमे लोक साहससँ रिस्क लऽ कऽ काज केनाइ शुरू करै। आओर एहि दिशामे आइ जे कार्यक्रम भऽ रहल छै कि बिहारक लोग उद्यमिताके ओर बढ़ाए और ओहिमे केना काज कराए, ओ एकटा ठीक प्रयास छियै। लेकिन बिहारके लोग बिहारमे काज करे ई बहुत पैघ प्राथमिकता छियै और ई भऽ सकै छै, एहन बात नहि छै। लेकिन वएह कहलहुँ, हिम्मत चाही। अब हम कुम्हरौली बनायब तऽ अहाँ नहि कीनब, लेकिन वएह अगर केओ लिज्जत पापड़ बना कऽ खुआ देत तऽ लिज्जत पापड़ चाही, मिथिला पापड़ नहि चाही अहाँके। तऽ अपना प्रोडक्टके, अपना जे उद्योगसँ जे चीज बनै छै, आब जेना मिथिला पेन्टिंग छै, बम्बईमे 20,000 से 25,000 रुपैआमे बिकाइ छै, अपना गाममे लोक लगबिते नहि छै। तऽ ओकरा अगर प्रोत्साहित नहि करबै, ओकरा जेना सरकार पद्मश्री पुरस्कार दै छै, पद्म विभूषण देलकैए, तऽ निश्चित तौरपर बढ़ै छै मन लोकके कि नहि मिथिला पेन्टिंग। जखन एकटा गवई गाँव जाहिमे रहऽवला व्यक्ति पेन्टिंगके माध्यमसँ मधुबनी पेन्टिंगके विश्व प्रसिद्ध कऽ सकै छै, तऽ हम अहाँ किया नहि कऽ सकै छी? बस एतबे छै कि कनि सरकारोके ठाढ़ होबऽ पड़तै, कनि समाजोके सेहो ठाढ़ होबऽ पड़तै। पुनौरा पर कनिक प्रति आबी, चूँकि पुनौरा पर अहाँ काज कऽ रहल छी लगातार, जे छै से राजनीतिक रूपेँ ओहिठामका किछु काया पलट करबाक अहाँ कोशिश कऽ रहल छी। मुख्यमंत्री दिससँ किछु ऐलान सेहो भेलै, जमीनी स्तर पर कतऽ छै काज, की केना छै काज? ओहिठाम शुरू भऽ गेलै। पुनौरा धाम सीता माँ जानकीके जन्म स्थान, प्रकट स्थान छियै। विश्वमे बिना रक्तसँ अगर ककरो जन्म भेल छै प्रकट केलाके, तऽ माँ जानकी भेल छथिन। रक्तस्राव नहि भेल छै। मनुष्यके जन्ममे माँके पेटसँ जखन होइ छै तऽ रक्तस्राव होइ छै। ओहोना भगवान रामजीके बारेमे सेहो अहाँ पढ़ने हेबनि, सुनै छियै भय प्रकट कृपाला, तऽ ओहो यज्ञसँ पैदा भेल छथिन, हुनको रक्तस्रावसँ जन्म नहि भेल छनि। तैँ ई दुनूके जे विवाह भेलनि, एहि लेल सीताजी इग्नोरेबल छथि या रामजी महत्वपूर्ण छथि। बिना रामके सीता नहि और बिना सीताके राम नहि। एहि लेल पुनौरा धाम अगर हुनकर जन्म भूमि छनि, अगर ओहिठाम प्रकट भेल छथिन राजा जनक जेना हर चलबैतमे भेलै, तऽ ओहि स्थानके महत्व कम नहि छै अयोध्यासँ। एहि तर्कके लऽ कऽ अयोध्यामे तऽ विवादो छै, अदालतमे केस चलै छै, लेकिन पुनौरा धाममे ने विवाद जमीनके छै, ने चर्च छै कोनो ओहिठाम, ने कोनो ओहिठाम मस्जिद छै। तैँ क्या ने भव्य मंदिर बनल, जा मंदिर छै छोट छिन। एहि बातके लऽ कऽ जखन हम नीतीश कुमार जीके, जगतगुरु राम भद्राचार्य जीके लऽ कऽ गेलियनि, तऽ ओहिठाम एखन काज शुरू भऽ गेलैए। भारत सरकार 38 करोड़ रुपैआ दऽ रहल छै और बिहार सरकार 10 करोड़ 48 लाख रुपैआ दऽ कऽ काज ओहिठाम शुरू भऽ गेलै, टेंडर भऽ गेलै, सब चीज भऽ लगलै। हमरा होइए कि वो विश्व के वो स्थान बने कि केओ बच्चा ककरो कोनो मायके पेटसँ जन्म लै, ओहि संस्कारधानीमे पहुँचे, ओहि रजके माथासँ लगबै। किएक ओहिसँ हम बुझै छी कि माँ जानकीके करीला धाममे लव कुश पैदा भेल रहै। हमरा मध्य प्रदेशमे छै ओ मुंगावली स्थानपर, ओहूठाम भव्य 6 करोड़के मन्दिर बनि रहल छै। तऽ एहि लेल हमसब पुनौरा धाममे लगलियै कि लोक जानै तऽ सही कि माँ जानकी कतऽ प्रकट भेल छथिन। सामान्य तौर पर लोकके पुछबै तऽ कहै छै अरे जनकपुरमे विवाह भेल छै, धनुष रामजी तोड़ने रहथिन और सीतामढ़ी हुनकर नाम क्या पड़लनि से हम एखने कहबे केलियै। तऽ एहि तौर पर माँ जानकीके जन्म स्थान, जगत जननी माँ छथिन, के जकरा घरमे नहि छै सीतारामके फोटो, ककरा घरमे नहि छै। एहि लेल ओहि स्थानके पवित्र, ओहि स्थानके पुरण्य, ओहि स्थानके पुण्य स्थान बनाकऽ भारतवर्षमे नाम होइ, ओहि दिशामे हम गिलहरीके भूमिकासँ काज कऽ रहल छी। ईश्वर छथिन, लोक जनतै, देखतै, आइ नहि देखतै काल्हि देखतै, और ओहिठाम एकटा भव्य स्थान बनै, मेला लगै, लोग अबै देखै, ओकर डॉक्यूमेंट्री फिल्म बनै, बहुत सारा चीज ओहिठाम होइ, भित्ति चित्र बनै, ओ सबमे लागल छी। हमरा लगैए सफलता भेटतै। और नीतीश जी, सरकार, मिथिलाके लोकके एकटा भावना छै। और माँ जानकी सिर्फ सीताजी खाली मैथिलके, मिथिलांचल और मिथिलेश कुमारी नहि छथिन, ओ पूरा भारतके प्रतीक छथिन नारी शक्तिके। एहि लेल ओहिठाम स्थानके महत्व बढ़ि गेलै। लास्ट टाइम हमरा सब लास्ट टू लास्ट टाइम जे हमरा सब बात केने रही, ताहिमे अहाँ कहने रही जे हम किछु लोक पर काज कऽ रहल छी, हमर कोनो पुस्तक एकटा आबि रहल अइ, ताहिमे बहुत रास कहलहुँ जे बहुत रास चीज छै जकरा जे छोट छोट अपन जे लोकोक्ति सब छै, जे परम्परा छै, तकरा हमसब सहेज हम सहेजबाक कोशिश कऽ रहल छी। तऽ ई हमर कने अपना व्यक्ति व्यक्तिगत। 19टा पुस्तक आबि चुकल अइ। समर्थ भारत, अजात शत्रु, विकल्प, संकल्प, समाधान की ओर, अहाँके अंत्योदय, सांस्कृतिक राष्ट्रवाद, ई बहुत बहुत किताब सब आबि रहल छै। ओहिमे एकटा किताब हमर जे आबऽवला अइ, ओहिमे छै कि महफा लोक बिसरि गेलै। बिल्कुल, लोक महफाके उठाबऽवला जे छलैए पहिले, कहारके बिसरि गेलै। घर पर भित्ति चित्र बनै छलै विवाहमे, से लोक बिसरि गेलै। मारुति और ऑडी संस्कृति आबि गेलैए और मिथिला संस्कृति ओहिमे लुप्त भऽ रहल छै। केना होइ छलैए गोसाउनक गीत, केना होइ छलैए समदाउन केना होइ छलै, बाबा भैरव जीके गीत केना, गाम पर लोग धर्मराजके पूजा करै छलै केना, केस, ओहि सब चीजके एकटा चित्रके माध्यमसँ कि ई छियै मिथिला, जतऽ 16 संस्कारके जीवित राखऽके लेल आँगन चाही। आइ आँगन रहित घर बनल छै लोकके, लोग तुलसीके गाछ नहि भेटै छै तऽ तुलसी किया, एहि सबके वर्णन छै जाहिसँ लोकके ई लगै कि नहि ई छियै मिथिला, ई छियै मिथिलाञ्चल, ई छियै मिथिलाञ्चलके संस्कृति। ओहि दिशामे हम लागल छी। निश्चित रूपसँ लगातार हमरासँ बातचीत करिते रहलहुँ हेँ और हिनकर जे मिथिलाके प्रति जे जिजीविषा छनि या लगातार चाहे ओ गाँवसँ दरभंगासँ हिनकर सफर मुम्बई गेल होइन, मुम्बईसँ मध्य प्रदेश होइत पुनः गाँवके जोड़ैत छथि दिल्लीमे बैस कऽ, तऽ नीक लगैए। अन्तमे एकटा सवाल और बस छोट सन संक्षेपमे, मिथिला मैथिली संसदमे बहुत रास गुंजलैए, अहाँ प्रश्न केलहुँ, जवाब एलै, जवाब एलै, फेर विवाद भेलै, तऽ विवाद भेनाइ नीक बात छै, एकरा हम कनि सार्थक चीज, कारण विमर्श अगर नहि हेतै तऽ तत्व निकलि कऽ नहि अतै। तऽ की केना मैथिली कतऽ देख रहल छै? चूँकि एखन तक जे किछु मैथिलीके कने मने देलकै से इएह सरकार देलकै, इहोमे कोनो अतिशयोक्ति मतलब कोनो सच झूठ नहि छै, तऽ तखन आओर की हमसब अपेक्षा कऽ सकै छियै मैथिलीके प्रति सरकार? डॉक्टर जयकान्त मिश्र जी जे आब एहि दुनियामे नहि छथि, ओ अष्टम सूचीमे मिथिलाके स्थान भेटै मैथिलीके, ओकर लड़ाइ लड़ने रहै। हमरा नहि बुझल अइ, लेकिन जवाहरलाल जी नेहरू जे प्रथम प्रधानमंत्री छलाह भारतके, हुनका ओ आग्रह केलखिन, लेकिन सफल नहि भेला। हमरा खुशी है कि एहि दर्दके, मिथिलाञ्चलके मर्मके अटल बिहारी वाजपेयी बुझलखिन और दरभंगामे जाकऽ सी.पी. ठाकुर जी सहित सब लोग प्रयत्नपूर्वक कहलखिन, मिथिलाञ्चलके कीर्ति जी सेहो रहथि ओहिठाम, कि मैथिली भाषाके अष्टम सूचीमे राखल जायत, और ओ राखि देलखिन। ई प्रगति छियै। सबसँ पैघ छियै कि हम अपना गौरवके बुझी। की छियै, एकटा चलन चलि गेलैए शहर सबमे, विद्यापति समारोह आ नाच गान केलहुँ, विद्यापति जीके ओहिसँ, विद्यापति जीके अगर श्रद्धांजलि देबऽके अइ तऽ विद्यापति जी जे मर्म दर्द देने छथिन, कहने जे काव्य छनि, हुनका काव्यके आधार पर मिथिला संस्कृतिके पुनर्जीवित करऽके प्रयत्न हुअ चाही। नहि तऽ नाच गान कऽ कऽ अहाँ अपन एकटा स्टेटस बनबै छी कि हमहूँ जीबै छी दिल्लीमे रहिकऽ, हमहूँ जीबै छी बम्बईमे रहिकऽ, हमहूँ जीबै छी अहमदाबाद। तऽ विद्यापति अहाँ जीवऽके लेल नहि ने छथि, विद्यापति संस्कृतके जीवऽके लेल प्रयत्न केने छथिन और ओहि दिशामे हमरा सबके कोशिश करऽ चाही। बहुत नीक। एकटा जे बात जे हम लगातार हर मंचसँ कहै छी जे विद्यापति मतलब जे छै से कमसँ कम आयोजक के ई जरूर पता होइन जे विद्यापतिके 5टा पुस्तक, 5टा कृतके नाम की छनि। हमरा लगैए जे एहन तरहक जे आयोजन करैवला 90% जे आयोजक छथि शायद ओ एहि चीजसँ परिचित नहि हेता जे विद्यापति कोन कोन एहिठाम हिन्दीमे अगर कोनो राइटरके अगर कहियौन तऽ 2-4 टा तऽ कहियो देता, मुदा जखन अपन जगह पर जेबै तऽ विद्यापति समारोहके मतलब एकटा नाम, एकटा नाच, एकटा गान, बहुत बढ़िआँ चीज कहलनि हेँ। तऽ निश्चित रूपसँ अहिना हमसब जे छै से हिनका सब लग एहने एहने जे विभूति लोकनि सब छथि तिनका सब लग बैसैत रहब, विचार विमर्श होइत रहतै और ओहिमे से जे तत्व निकलि कऽ अतै। जी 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 सर जी जी। देखियौ, एखन प्रभात बाबू कहलनि ने जे डॉक्टर जयकान्त मिश्र, काल्हि हम अपनेके कहने रही जे विद्या मैथिली लए मिथिलाके गामसँ घरसँ एकटा बाबू भोलालाल दास छोड़िकऽ केओ कोनो आन्दोलन नहि केलनि, कोनो कोनो प्रयास नहि केलनि। डॉक्टर जयकान्त मिश्र इलाहाबादसँ, पंडित कविवर सीताराम झा बनारससँ, आ किछु लोग जे छै से कलकत्तासँ। एखन हम चूँकि इलाहाबादमे जखन हम जज रही तऽ ओहिठाम एगो मिथिला सांस्कृतिक संगम छै, 1500 मैथिल परिवार छै ओहिठाम मिथिलामे। ओ लोकनि एते उद्यमी उत्साही छथि जे ओ लोकनि हमरा जे छै से ओहिठाम प्रेसिडेंट बनेलनि, ओकर अध्यक्ष बनेलनि, आ ओ एकटा हमसब एखन से तिरभुक्त विद्यापति मिथिला पूर्त न्यास कऽ के एकटा स्थापित केने छियै। चूँकि विद्यापति मैथिलीके काज वास्ते जे छै से मौलिक काज जे भेलै से इलाहाबादसँ भेलै। डॉक्टर जयकान्त मिश्र, महामहोपाध्याय उमेश मिश्र प्रभृति जे लोक छलखिन सबगोटे, उमेश बाबूके तऽ लड़का छलखिन जयकान्त बाबू, तऽ या ओहिठाम जे छै वाराणसी एकरा दुनूसँ, तऽ ओहिठाम जे छै से जे मैथिल संस्कृति छै, मिथिला भाषा छै, या जे सामान्य देखियौ मिथिलाके एकटा समस्या इहो छै ने जे गरीबीके चलते चूँकि आर्थिक दृष्टिसँ ओहिठाम फ्लड अफेक्टेड छै, बाढ़ पीड़ित इलाका छै, तऽ ओहिसँ की होइ छै जे बहुत लोक आर्थिक एतेक सम्पन्नता नहि छै बाल बच्चाके पढ़ा पाबै। तऽ हमरा लोकनि एकटा न्यास बनेने छियै जाहिमे एहन एहन काज कयल जाय, ओकरा एगो संस्था बनायल जाय जकरा अपन संस्कृति भाषाके बढ़ाबैके वास्ते ओहिपर काज करी आ बाल बच्चा जे होइ तकरो किछु पढ़ाबैके व्यवस्था करिए। लेकिन ओहिमे होइ छै कि जे ओ ठीक कहलनि प्रभात बाबू जे विद्यापति पर्व समारोह मना लेलहुँ। हमरा न्यासमे बहुत लोक छथि जे बहुत उद्यमी लोक छथि, नामी उद्यमी सब छथि, लेकिन ओहिठाम तऽ द्रव्य चाही, पैसा चाही एहि सब काजके वास्ते, ओ देनहार केओ नहि छै ओहिठाम। फेर होइ छै कि जे अपने किछु अगर आगू बढ़ि रहलहुँ तऽ अपने टाँग खिचनाइ हम शुरू करब, निगेटिव बात केनाइ शुरू कऽ देलहुँ। तऽ ईसब बात छै। तऽ ईसबके जे छै से मिथिलामे जाधरि एहि सभक एगो एगो कॉन्सियसनेस जाधरि नहि हेतै ने ताधरि हँ नकारात्मक, हँ सकारात्मक। निश्चित रूपसँ अगर मिथिलामे चाहे उद्यमिता होइ या कोनो भी तरहक चीज होइ तकरा अगर हमसब आगाँ लऽ कऽ आबी तऽ सबसँ पहिले हमरा सबके नकारात्मकता जे छै खिधांसके छोड़िकऽ हमरा सबके किछु क्रिएटिव, किछु सार्थक चीज हमरा सबके करबाक चाही, तखने मिथिला जे छै से समृद्ध आ सशक्त हेतै। सहयोगी राजीव चौधरीके संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, अहमदाबाद।